खई है लोर मुँह लगैया चोर मुँह लगैया चोर। पहिले हम दमाद छी जे ससुराल से मारि खा के एलहुँ हन आइ आ रास्ता में एतेक कनैत एलहुँ हन खिजैत एलहुँ हन कोनो बहु पता सब ई नहि कहलकै जे लाउ नोर पोछि दै छी। देखियौ तऽ हमरा मुँहके हुलिया केहन बना देलकै। बनि कऽ आयल छलहुँ सियार आ मारि मारि कऽ हमरा बना देलक भोकना बिलार। मर बौआ गे मैं गे मैं गे ससुरार में मुहमा फुला का मारल कान कान। भेलै ने कोन गति तोरा जे छै से चेहरा सकल के भऽ गेलौ से देखी। गे सारो मारलक ससुर बो मारलक अब पता के कहना को दया न ये लई गे जनम हनमा के केना मारै छी। तोरा बच्चा के केना के मारैत मारैत मुंह के फुला के भकना बिलार कऽ देलक हन आइ। बाबू एको रति लाज लहाज भेलै जे जमाए के कहू एना दुर्दशा कऽ के मारलकै हन। आइ तक अपना बेटा के कहियो बंगहो के बेटा नहि कहलियै आ से ससुरारि में एना के जे छै से पूरा दुर्दशा कऽ देलकै हन। लाज शरम नहि भेलै हन। रे के बाबू। ससुर जी के बलिया ना साई हम ससुरार नहीं जेबौ। तऽ तोरा तऽ कहलियौ। नून रोटिया है पर खेबौ हम ससुरार नहीं जेबौ। आब बुझली बौआ तोरा तऽ कहियो अपना घर के नूनो रोटी जे छै से अमृत समान होइ छै आ ससुरार के खुआ अमृत उ जे छै से पूरा नीम के समान रहै छै। तोरा मना केलियो रहै ने बाबू रे जे हरदम तू ससुरार में जाके किया रहै छै जे ई दशा तोरा करै छौ। देख मुँह के हुलिया केहन कऽ देने है। हाँ देखै छियौ। जेना बुझाए कतौ से चोरी केलिए तें दुआरे मुँह कान थकुचि कऽ भोकना बिलार नहीं तऽ बना अरे देलक। बेटा, कहानी में सहिए कहि रहल छै जे एक दिन के मेहमान मेहमान होइ छै आ सब दिन के मेहमान जब ससुराल में रहऽ लगै छै तऽ कहै छै एक दिन के पहुना आ दोसर दिन के जाउना। तऽ तू किया ओतऽ अड्डा करैली किया रहली जे एना के दुर्दशा कऽ के मारलक रे बाबू रे। घिसिया घिसिया के मारलक हुआ। पूरा छलरिया टांग के ओदरल छै गे। रुक गरम पानि लऽ कऽ आबै छियौ। नीक नहीं होते हमरा ससुरबा के बज्जर खसतै देह पर ठनका खसतै देह पर आ बहू के तऽ जुबानी गड़ैर बैठ। जेतै। आ फकरा पर होइ छै सब गति भऽ गेलौ हम तऽ। कम से कम मौगी तऽ बुझती के जे हमर से है। देखी तऽ। आय आ से नहीं हमरा बुझलक। रे बाबू रे, आय अपना भाई से हमरा कपड़ा नहीं तो दुआ देलक। वाह। हाँ। रुक रुक बुआ रुक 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 ने रे बेटा। पजरे टीका का मारने है हम आगे जना बुझाया छाती के बाती तोड़ देने है। ओने घूर ओने घूर। गे my गे my रे पिट्ठी तऽ पूरा एकदम लले लाल भेल छौ रे। पिट्ठी में कथी लऽ कऽ मारलक हन रे? फट्ठा से। फट्ठा से। आँय ओकरा ई मजाल जे हमरा बेटा के एना भऽ कऽ मारलकै हन। रुक आज हम- फट्ठा से पिट्ठी हमर ओदर देलकै मैगे आ दल सौंसे दे के चरसा हमरा फाड़ि देलकै मैगे। चल सौंसे दे के चरसा हमरा फाड़ि देलकै। अरे बेटा एना भऽ कऽ जे चरसा फाड़ि देलको हन से के फाड़लकै हन से हमरा तकर नाम कहने रे। सास फाड़लको हन कि ससुर कि सार के? सार ससुर दोनों आई में बउआ छले मिलल हमर। गे my हाँ। गैया आँय, सोचबा के चाही जे हमर बाप भाई मारि रहल छै हमरा सै के, तऽ कनिया के तऽ रोकबा के चाही ने। आँय, कनिया ठाढ़ भऽ कऽ तब एना भऽ कऽ मारलकै रे बाबू गे बाप। अरे फाठा से पीठी के सा सार देलकै, फाठा से पीठी के सा सार देलकै my गे, चरसा हमर ऊ फाड़ देलकै my गे, चरसा ऊ हमरे फाड़ देलकै। बाप रे बाप, कते अथी भऽ गेलै। रुक केन हमरा फोन। कहियो ने बिसरबै हम ससुरार के पहिले। मारि। दामाद के एना आदमौगत कऽ कऽ मारलकै हन। आय हेलो। ओ टोटा कऽ देलक हन हमरा। हेलो। हेलो। हाँ समधी। हाँ की बात? कोन की हिनका बात? जे छै से भेलन लाज शरम नहि भेलन जे हमरा बेटा के एना के चार चोरी के मारि मारलखिन हन, सौंसे देह के चरसा फाड़ि देलखिन हन आ मुंह के भकना बिलार कऽ देलखिन हन मारैत मारैत। है तऽ बेटा के नहि पुछले कोन चालि छलै। कथी हमरा बेटा के चालि छै? रे बजर खसतौ रे ससुरबा तोरा देह पर। रे देखियौ। ठनका खसतौ देह पर, करुनिया बीमारी धरतौ तोरा, इहे तरीका से उल्टा कछनी होतौ तोरा। हाँ, भऽ जेतै सब बेमारी। ला तैले। बोंगा का पोतक ससुरवा। आहा। हाँ? हाँ, समधिनी। हाँ बोलथिन ने। देखै छियै बेटा केहन चालि चलन है। कथी हमरा बेटा में चाल छै? कथी छै? लाज शरम नहि होइ छनि बेटी के जे छै से सब दिना रखथिन जे हमरा बेटा के ना भका मारलखिन हन। हम आबै मौगी के नहीं तू रहबै, मना। ओहि मौगी के नहीं रखबै आब हम। हाँ, की कहलथिन? की ने की कऽ दै छियै? की कहलथिन? हिनका हम छोड़ि देबनि जे ने से कऽ देबनि, हम तऽ बेटा वाला छियै, बक्सी झोका के राखि देबनि। हाँ ए हमर डर भर नहीं है हन। की अहाँ कहलियै? की कऽ लेबनि? की बात? फोन पर एते बात नहि हेतै, पहिले आउ हमरा घर आ एगो में दूगो आइ भऽ के रहतै फैसला, तब अहाँके हम देखै छियै। आइ हमर भक्स ने झोकायब तऽ फेर है जे कहै लए चाहै छी से कहू फोन पर। कहलहुँ जे अहाँ अपना बेटा के और बेटी के और अहाँ तीनों आदमी आओ हमरा पहिले घर। अच्छा ठीक है, हम डरे वाला नहीं छी। अगर एक बाप के बेटा छी तऽ जरूर आयब, आ नहीं जे छै से दोगला के हाथ जन्मल तऽ हमरा घर नहीं अहाँ आयब। हे बाजू नहीं अहाँ। ठीक छै। बहुत अहाँ बाजि रहल छी। सही बात छै, रखै छी। आबि रहल छी हम। आओ। बाप रे बाप, हैं केहन कुल खानदान में अपना बेटा के बियाह कैलहुँ। सीने में आग, बंदूक में गोली। पकड़ा लो बाबू। आज चूना लाल खेलेंगे अपना जमा के साथे खून की होली। नहीं हम छोड़े वाला छी ओकरा। बाबू हम बता सकै। बाबू हे, रुका ना, रुका ना। बाबू तमसावा ने। ए, तू सब किया पकड़े छै हमरा? हो कोन रे त तमसाइ छै ओकरा पे? हाँ अदरा तू गोली मार दे भक्त तोहर बेटी विधवा न भऽ जेता विधवा हो। भऽ जेबै बाबू तो नीक लगता तोरा। गए हमरा ओहि बात के चिंता नहीं है। तो कथी के चिंता? हम नहीं सोचने चलू हमरे जमा हमरे नमक हराम है, हमरे नमक खा के हमरे नमक हराम की अथी करबा बने है। ओनाहिते कहि देलकै हाँ। तऽ ओहि लेल तू एते अथी करबा। हाँ बंदूक लऽ के जे जा रहल छ ओकर घर पे कथी लेल? तोरा नहीं पता हो बेटी, हमर गोली कहियो खाली नहीं भेलै हन, बुझलही? खाली नहीं एलै कहियो वापस। ओकरा मारि देबा तऽ एगो के नहीं, एगो के मर्डर कहिए के आबै है कहाँ। बाबू एना नहीं करो। या तो समझिनी मरतै या तो जम्या मरतै, बाबू, कोई न कोई मारि मरबे दो। करतै। हो एना नहीं करियक हो, मारि देबो गोली तऽ नहीं हमर चला सास की देबो होतै? तब पर, नहीं तो बड़ा मुश्किल भऽ जेतै बाबू हो। ए तू कथी बड़ा मुश्किल हेतै, कथी हेतै रे? कहीं हाँ, गोली लग गेलै दादी। हमरा समझिनी गारि देत फोन पर। से कोनो बात नहीं, हम समझा देबै माई के, नहीं देता दोबारा गाड़ी। आ छोड़े वाला नहीं छो हम। हाँ। घुस्सा मारलक मुंह के फाड़लक सासुर हमर कसाई, बहुनी दर्दी भेलै, बहुनी दर्दी भेलै। हाँ रे बाप। आ, देखी तऽ यकई, गेवरिया का गे। कनिया केहन भऽ गेलै निदर कसैनी जे बाप भाई एना के मारै छलै घरवाला के आ तब उ नहि बचैलकै, केहन भऽ गेलै गे केहन जहाँ जहाँ से खानदानी कछा जे गरम छै से पानि से कसैनी के तहाँ बेटी तहाँ छलै लहरै से है जे। गे। हाँ। रुक बुआ रे। बाप रे। एना भऽ कऽ ने मारि लागल छै जे पूरा नस लगै छै निकलि गेलै हन। देखी तऽ पूरा एकदम करिया करिया भऽ गेलै रे बाबू, सब खून जमि गेलो हन रे। हाँ गए, जहाँ जहाँ मारलक हन तहाँ तहाँ पूरा लाल भेल है। कथी कथी सब मारलकै हन से नहि जानि। बंगहा समझी आँय, लाज लिहाज नहि होइ छै रे बाप। बाबू बर्दाश्त कर, खाली आबि जाय ओकरा तऽ से ने से हम कऽ के राखि देबै नतीजा। जेनाहि हमरा बेटा के दुर्गशा केलक हन तेनाही तऽ ओकरा हम एहन के भक्सी झोकेबै जे जिंदगी भरि के याद भऽ जेतै। बाप रे, रुक बा। मगी। अरे गर्दनो तोड़ि देलखुन रे। अहाँ के गर्दन तऽ धऽ कऽ सीधे मछोड़ि देलकौ। गे माय गे माय। अरे ओ तऽ गर्दन मचर लिए हन, तोड़ लिए नहीं छै, नहीं तो तोड़ के सोझे घेटी के एकदम मचोड़ देती है। तऽ देखियो देखियो। ये लो। हाँ? तो सुपर बनाओ बच के चले ये लो, बाप एको पता दिन लाज लिहाज होइ गुस्सा छै? नहि करब। आँय? आइ बंदूक लऽ कऽ किया एलखिन हँ? बंदूक लऽ के किया एलियै? हाँ? बंदूक से तो एगो के नहीं मर्डर कर के हम नहीं जेबे बाबू करब। मर्डर करबा तो जेल जाए क्यों तोरा? यानी कि जेल कथी गई? जेल नहीं जेल होता। जेबै तऽ जेबै, ओहि लए हमरा गम नहीं है। तऽ लेकिन तू खाना पहुंचाबऽ ए, यानी कि बंदूक अहाँ लऽ के कऽ की करना है? बाबू हो, तू जे जेल चल जेबहक तऽ हम तऽ अनाथ भऽ जेबै ने, हमरा के देखतै? खबरदार, तू बाबू कहै लए चले है थाना पर, बाबू अगर कह के चले सही है। इंसान छथिन तऽ बंदूक के पहिले नीचा रखथिन आ तकर बाद जे छै से फरियाथिन, तब देखिए मर्द। एते हुए के बाद अहाँके संतुष्टि नहीं भेटल हन? आँय? अहाँ हमरा ए, बाबू के संतुष्टि कथी? आँय? अहूँ कम तेज छी। दमाद के मारत मारत अहाँ जे एहि मुँह के देखियौ तऽ हुलिया हमरा केहन बना बेटा के ना देलियै हन। मारलखिन। दमाद के दमाद जेना छिछा रहतै तहन ना। जेना बुझाय आँय? कोनो कुकुरुम कऽ कऽ हम एली हन, कतौ दोसरा कांड में धरेली हन, आ तेना यहाँ मुँह कान के आइये, कुप्पा कऽ अहाँके तऽ देने लाज छी। लिहाज होबाक चाही। दमाद हमरा ओतबा घरवला दिन ला होय है छियै। का? आँय? एक दिन पहुना आउ ना, दोसर दिन पहुना जाउ ना, हमरा कथी के छह छह महीना नहीं रहे तब दमाद तक ककरो। बैठ के खाए हिनकर बेटा तब पर तक हमरा कथी के लाज लगते? एक तऽ हमर बाप माय खिएबो करे हन। आ एगो जे पैसा बचबो आ करे सुनिये एहन ना, बात बाजबी तू? तऽ घर आ घर माये। चला है। माय, आ एगो काम जे कहलकै बाबू बात। कि बौआ के एगो काम मार्केट जाके कऽ दिअ, से नहीं कह के मुंह हटि के भागलै, ताहि दुआरे बाबू झटहा लऽ के मारलकै। किया करतै माँ जत? किया बाजार घटिया पेठिया के काम करतै? अहाँ करबै, ई जमा भऽ के जेतै जे छै से हम ओतऽ घर पर नौकर नहि पर। छलियै। ए जमे के ओतबे देर, ओतबे देर मान सम्मान मिले है का? एक दिन पहुना आउ ना, दोसर दिन पहुना ए, जाउ ना, ज्यादा तब हमरा मान नहीं सम्मान मिले। पढ़ाथिन, नहीं तऽ छह इएह छह इएह महीना सब वाला ना ससारि मान देबै। बाबू के ई बातो सब बातो में ठीक बात कंठ नहि धऽ के उठा के बाजार देलकै। आइ अहाँ के सिखेलियै आइ के नहि? मतलब जा दिन रहबै तऽ हमरा यहाँ मारबै? बाबू के अहाँ कंठ किया पकड़लियै? किया हाँ। उठा के बाजार देलियै? कंठ कनिको विचार भेल जे अहाँके बेटी के हम छी घर वाला? केना हेतै जेना हमरा कथी बेटा के के फुला देलखिन हन? कथी के विचार? आँय? सब ई मौगी के कारण हम यहाँ चढ़ा बढ़ा छियै कऽ घर जमाई बन के तहन माय गे धोछिया, तू हमरा एतऽ मार रहबही ने? बैठैया। तऽ बेटा ओ तकिया रखने हन, तकिया ने लऽ के आबे हन। तू हमर बेटा लऽ के जाइ छौ तऽ तोरा तऽ समझे के चाही, समझा बुझा के तू एतऽ ससुराल में अपने रहबही। भागल भागल चलि एलै, हमरा हुए छोड़ देलकै, लऽ के नहि देलकै हर सब हमरा। दिन हमर गप सुन लिया अहाँ। हाँ, कथी सुना? अहाँ सब की जाने के लिए हमरा जते बेइज्जती होया गांव में से हम कथी जाने बेची छी। हो छन? हम तऽ वएह गति पर सुनबेन जरा हमरा बेटा के सबसे देख ततारि देलखिन हन आ मुंह फुला के जे छै से भकना बिलार कऽ देलखिन हन, जरा हिनको तोड़ि कऽ आ मुंह के भकना बिलार कऽ देबै। हे देखू, ओकर तो हम देखा दै छी हाथ अहाँके। लगेलू तऽ अहाँ बेसी अथी भगलू हाँ। काम के काम के काज के दुश्मन अनाज के अहाँके बेटा। कथी कहलियै? काम के ना काज के दुश्मन अनाज के अहाँके बेटा। ओ हम बिना काम के आदमी छियै नहीं? हाँ यौ। मैं अरे बौआ, तोरा पता नहीं है, जते ओतऽ भैंसी हो गई है सबके गोबर हम अकेले उठाबै छी, कुट्टी काटै छी, 10-10 गो झट्टा के बोझा आय रे कथी भैंसी के धोइ धोइ छी। भैंसी के जे छै से धोइ छियै, गोबर उठबै छियै आ कुट्टी काटै छी। तोरा तऽ कहलियै रे मुड़ी मचरा जे सब दिना तू ससुरारिमे नहि रह, कहै छै जे एक दिन के पहुना आ दोसर दिन जाउ न। आँय, हमरा घर दुआर पड़ल यऽ, एतेगो राज काट यऽ आ तब तू ससुरारिमे जाकऽ मेठान लै छी, तें ने तोरा ई दुर्गशा भेलौ। हाँ? एहि दुआरे हम ससुरारिमे रहै लगलियै कि 4 घंटा तऽ खटे पड़ै है, 2 घंटा साँझ आ 2 घंटा भिनसर, आ एतऽ जे रहि कऽ काम काज करितियौ तऽ 8-8 घंटा खटे पड़तै, ताहि दुआरे एतऽ 8-8 घंटा खटै पड़ती रहे, ओतऽ जे अगर 2 घंटा 4 घंटा करै छी तऽ इज्जत तऽ तोरा मिट्टी में मिलै छौ ने, आ सब मिल कऽ जे छै से कते थूक फेकै छौ। हाँ समझाइयो अपना बेटा के, समझाइयो। अहाँ की जाने के लिए, अहाँ तऽ अपना घर पर रहै छियै तें हम कते बात सुनैत रहै छी अपना गाँव में, जेने जाइ छी तेने हमरा बाजै नहि दैया कन, सब कहै कन तोहर जमाए तऽ घर जमैया बसे हो कन, तोरा बेटी के कहाँ लऽ जाय हो कन ससुराल। हम इएह दुआरे समधिनी विवाह केलहुँ अपना बेटी के, इएह दुआरे केलहुँ से हमरे भरि साल देहरी निपत, हम तऽ एहि दुआरे केने चलू से अपना ससुरारि बसतै, अपन घर दुआरि देखत। ठीक छै आ हमरा समधी। से नहि होय दे एते नहि घबराथी। आ ओहि खातिर हम कहै छी अपना जमाए के, कते दिन जे अहाँ रहबै मेहमान, कते दिन एतऽ रहबै, लऽ जाउ हमरा बेटीके ताहि खातिर हमरा ललेटी धऽ ले कन आय ई सब हेबाक चाही। नहीं समझी ई सब किया हेतै आ किया हिनका ललेटी धरतै आ सब दिन जे जमे कहूँ रहले हन ससुरारि में ई नीक काम नहीं होइ छै। एक दिन रहै है समझी, 2 दिन रहै कन आ 6 6 महीना जे रहतै तकरा की कहतै? इएह सब ने कहतै करै ला। सही कहै छथिन समझी, ई चुप भऽ हम जेथिन हम सब समझाबै समझाबै छियै तऽ हमरो सबके बात नहि माने है। हम कहलियै जीजा एना नहि करऽ। की बात है ने ठीक ने तोहर ससुर कहि रहल छौ आँय? सब दिना जे जेबही ससुरारि में रहै ला तऽ लोक नीक कहतौ। अपना घर काज छोड़ि कऽ कनिया के ओना कहली जे बाबू रे तू बिदागरी कऽ के लऽ आ कनिया के एतऽ रख तऽ ओतऽ जाकऽ पेट कान लऽ देने रहै छै सारा दुआ ताहिमे। ओतऽ मे सब दिना तरुआ मिलै है तें दुआरे पापड़ मिले है तें दुआरे चबकल छी हम। जी के चस्कल घसकल। देखियो न अपना घर भाने। में नीचे से नहीं तोरा तरुआ भेटतो हर चीज। अरे एते निम- केना खत्म भेली? इएह घर के ने खा पी के भेली कि ससुराल से खा पी के तरुआ नमहर। भेली एते गो? देखियो अरे नीम के रोटी खेबै लेकिन अपना परिवार के अपना जगह रखबै तऽ उ नीक होइ है। देखी तऽ कते नीक तोरा सब समझाबै सासुर में कते दिन रहबै अहाँ कहियो तऽ कोई अहाँ के इज्जत करत? जे जेने से आयत तेने से गरिया देत अहाँ के। रे बोल ने। उ सब सुनै ला चाहै छी। जब ओकर लोक बियाह इज्जत होत रहै मान ला। मर्यादा बचा के चले है कर। आँय? रे बाज ने ठीक रे। है बाबूजी, अहाँ कहै छी तऽ आइ दिन के बाद जे हम अपना काज धंधा पर ध्यान देबै, बुझलियै? हाँ नमहर। एहि बेर फागुन में जे है गर्मी शुरुआती भऽ रहलै हँ तऽ कुल्फिए के धंधा शुरू कऽ दै छियै आ अरे कुल्फिए बेचबै। अरे कुल्फी बेचू चाहे जे बेचू लेकिन अपन अहाँ घर पर रहू अपना धंधा में लागू। बाबूजी ठीक है तऽ हमर कहै छथिन हिनकर बेटा के जते बेर हमर बाबूजी समझाबे हन तते बेर खोखियाए लागे हन। बाबूजी तै आइ पिट्टे मरलखिन हन, बुझलखिन? कहि दी हाँ। सबटा बात कही आ, बेटी कोनो सबटा काम बात। कर। कनिया तऽ ठीके ने कहि रहल छौ। माय। लाज हो छौ ओकरा तेरे धुतर मुहा काल मुहा। सुन न इहे बात हम तो हिनका नीक लागे हन जब अपन घर द्वार छोड़ के बाई बाप के घर के अगरने छै से नीक नहीं ये लागे हन? कनिया कही ई केना बेटी। नीक लगतै? तू यहाँ कही कनी। हम तऽ कहिते छै बाबूजी। हमहूँ सब एना समझाबै छियै। समझी एना नहीं हेतै सबटा रे बाज ने रे। हाँ समझ गेलियै सब कुछ बात। जब कथी करबी तू? समझलियै? बाबूजी पैर पकड़ के, हाँ, पैर पकड़ के नमहर। माफी मांग, पैर पकड़ के। आइ के बाद हम जे है अपना बहू के जे है अपने घर पर रखबै आ नीक से कमा खटा के रख खिएबै। सब बात कही सब बात। देखियो नमहर हमरा शौक नहीं है से हमर बेटी दामाद हमरे नंग रहे, जते अपन घर घर बसते ओते बढ़िया। हाँ। ओते हमरा खुशी मिलत हमर बेटी ससुराल बसे लगल ओते लोको हमरा सब खुशी अच्छा हैत। कहत। आँय? हम सब तऽ इएह चाहते ओते छियै। हमर पाग ऊंचा रहत से फलमा के बेटी ससुराल में बड़ चिकन बसे ही कर। अरे नीम के रोटी खायत लेकिन अपना घर पर बस। देखी तऽ तोहर ससुर कते नीक समझा देलकौ। फगुआ से कुल्फी के धंधा शुरू कऽ दै छै बाबू। यो कोनो अच्छा, काम नमाज- करू ना, अरे किछु करू कोनो ना काम की। करू लेकिन करू, बुझलियै? समझी कहलियनि जे अपना बच्चियो के समझा देथिन। अरे हम अपना बहिन के समझेबे करै छियै। आइ नमान के तऽ समझा देलियै। हाँ। हमरा बुझाय आब समझो जेतौ नमान, बुझलही? हाँ। लेकिन तू हो। हाँ, हाँ, आब कोनो दिक्कत नहि ससुराले होतै। में नीक से बसिया गमिया, बुझलह? ठीक है साउस बाबूजी। के अपन माय जकाँ सेवा पानी करिह। हम तऽ बुझलह? सबके मानबे करै छी लेकिन हिनका न समझेथुन। अच्छा आब झगड़ा नहीं करतै। कनिया आब समझ गेलै हमर बेटा, आब मुँह नहीं छोटा ससुराल बात के ला, नाम लेतै। छोटा छोटा बात ला नहीं करिह। हाँ आब जाय के नाम नहीं लेतै। आब तऽ जेना ही लोक पहुना एक दिन के लेल जाइ छै ओहिना भेंट घाट कर नहीं, जेतै, आब लेकिन हो, आब नहीं आब हो, हाँ। भेंट घाट कऽ लौक आ फिर चल जाओ। आबै ला नहीं समझ। अच्छा ठीक है बाबू, पूरा ठीक हुआ छै। छै। प्रणाम। तब ये न मान सम्मान गोर लगै छी। खुश रहो। गोर लगै छी बाबू। भैया गोर लगै छी। हाँ खुश रहो। खुश रहो। ठीक छै नमस्कार समधी। जाइ छी, जाइ छी। जाइ छी। कहलियनि जे जाइ छथिन कनि चायो आर नहि पीलखिन। आहा कना हमरा भैंसी है कना ओनाहिते ओहिमे नादि में खा अथी कुटियो सब नहीं लगेलियै, बुझि गेला? अच्छा ताहि ठीक दुआरे छै। हम जा रहल ठीक छै आबैत रहथिन। ठीक छै, ठीक छै। जा, चल, ठीक। आबैत जाउ। रहबै फेर। चल बुआ, चल। हयै। हाँ यै। कहलहुँ की? की कहियौ ना। जाउ ना दालि भात। हाँ। आ ओहि पर से कदीमा के तरकारी जे है नीक जकाँ बनाउ ना। ठीक छै बना दै छी। आ हे की? तिलकोर के तरुआ नहीं बिसरबै। ठीक छै नहीं बिसरबै हम। हाँ सही 2-4 गो जे उल्टा देबै। ठीक छै हम बना लै छी, अहाँ आबू खाइ लेल। ठीक है जा। ठीक छै। जो माय जो। आम आम। देखलियै सब्सक्राइबर बाबू आय सब दिन ससुरारि में रहे से की हाल भेलै हमरा। आय गेल छलहुँ सियार बनि कऽ आ मारि बारि कऽ जे मुँह बिलार नाहित बना देलक। कहावत में सुनने होबै अहाँ कि एक दिन पहुना आउ ना दोसर दिन पहुना जाउ ना। हम जे ज्यादा दिन रहि गेलियै ससुरारिमे, ताहि दुआरे एहन गनीमत भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपने सब ज्यादा दिन ससुरारिमे नहि जे है रहब, नहि तऽ हमरे नहि तऽ अहूँ सबके हाल भऽ जायत।